बाइबल में लिखल अछि, एहन सेहो मार्ग अछि तऽ मनुख के सीधा मालूम होइ छनि, मुदा अंत में मृत्यु भेटै छनि। ई समय अहाँ टी डब्ल्यू आर द्वारा प्रस्तुत कार्यक्रम आसक इजोत देख रहल छी। यह कार्यक्रम मृत्यु सँ जीवन के दिस अहाँ के ल जयबा के लेल अछि। कृपया देखू औरो सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन सफल बना देथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब अयुबक पोथी तकर 21 अध्याय आर 22 अध्याय के अध्ययन करब। एहिठाम एहि तरह बतायल जा सकै छै कि अयुब एखनो एकटा उत्तर लऽ कऽ आबऽ चाहैत छथि, अर्थात अयुब एखनो उत्तर दियक अवस्थामे छथि, मुदा ई तऽ नीक रहतिऐक जे उत्तर देबाक प्रयास नहि करतथि। आर सोफरक एहि बातक लेल खूब प्रश्न करबाक सेहो अधिकार नहि रहनि, मुदा ओ कयलथि। ओ हुनका सभक बाजि रहल छथि, ओ सब हुनका फंसा रहल छथिन आर बेर बेर पापी कहबाक प्रयास कऽ रहल छथि। ध्यान दियौक, ओ सब हुनका फंसा रहल छथि आर बेर बेर पापी कहबाक प्रयास कऽ रहल छथि। ओ अपन मनक एहि तरह बता रहल छथि जाहिसँ हुनके लग सर्वोच्च ज्ञान रहनि आर ओ सर्वोच्च कचहरीमे ठाढ़ भऽ कऽ एहि बातक हुनका सिखा रहल छथिन। ओ एहि बातक मानैत छथि जे दुष्ट सजाक भेटतनि, अर्थात दुष्टक सजा भेटतैक। एहिमे कोनो संदेह नहि कि जे केओ दुष्ट छथि हुनका सजा जरूर भेटतैक, हुनका प्रायश्चित जरूर करऽ पड़तनि। मुदा ई बात कतौ कोनो परिस्थितिमे अयुबक जिनगीक साथ लागू नहि होइत अछि। तहन अयुब बजलाह, चित्त लगा कऽ हमर बातक सुनू और अहाँक शान्ति एहि बातसँ ठहरैक। हमरो किछु बात कहबाक अछि जे सही अछि। हमहूँ कथा करब और जहन हम कथा कऽ रहलहुँ हेँ वा कऽ चुकब तहन ओहि कालमे अहाँ हमर ठट्ठा नहि उड़ायब। एहि बातक ओ एहिठाम 1 पदसँ लऽ कऽ 3 पदमे कहैत छथि। अध्याय भेल 21। अयुब हुनका सभक ध्यान चाहैत छथि आरो हुनका सभक अपना विषयमे शान्ति दिअ चाहैत छथि। कि हम कोनो मनुख दोहाई नहि दैत छी, तहन हम किएक अधीर नहि होइब। एहिठाम 4 पदमे ओ कहैत छथि कि किएक तऽ हम कोनो मनुखक दोहाई नहि दैत छी, तहन हम किएक अधीर नहि होइब। अर्थात एहिठाम अयुब एहि बातक स्पष्ट कऽ रहल छथि कि हम कोनो मनुखक बड़ाई नहि कऽ रहलहुँ हेँ, हम कोनो मनुखक दोहाई नहि दऽ रहल छी, तैँ हमर मोन कनेक दुखी किएक नहि होइते। ओ अपन शिकायतक मनुखक लगने, मुदा ओ परमेश्वरक लग लऽ जाबैके इच्छा राखैत छथि। हम तऽ कहब कि हुनका मनमे बड़ नीक बात आबि गेल रहनि कि आब हम अपन बातक अपन प्रभुक लग लऽ जायब जे हमर बनौनिहार थिकाहा। हमरा दिस चित्त लगा कऽ चकित भऽ जाउ और अपन अंगुरीक दाँतक नीचाँ चिबा लिअ। एहि बातक अयुब एहिठाम 5 पदमे कहैत छथि। दोसर शब्दमे एहि बातक एहि तरह बाजल जा सकै छै कि चुपचाप रहू, यह नीक होइत बजनाइ। कि कारण अछि जे दुष्ट लोक जीवित रहैत अछि मुदा वृद्ध भऽ जाइत अछि आर हुनक धन बढ़ैत जाइत अछि। हुनक धियापुता हुनका संगे आ हुनक नेन्हा सब हुनका नजरिके सन्मुखमे बनल रहैत छनि। हुनका बाड़ीमे बिनु भयके कुशलता रहैत अछि आर ईश्वर घड़ी हुनका ऊपर नहि पड़ैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि अयुब एहि बातक बता रहल छथि कि की कारण अछि कि दुष्ट लोकक जिनगी नीक भेल जाइ छनि वा भऽ जाइत अछि। जँ अहाँ आखिरी पदक देखबैक तऽ एहि तरह एहिठाम बतायल गेल अछि कि हुनका बाड़ीमे बिनु भयके कुशलता रहैत छनि आर ईश्वरक छड़ी हुनका ऊपर नहि पड़ैत छनि। हमर श्रोता मित्र, एहि तरह अयुब बता रहल छथि कि हमरा सब किएक एहि तरहक बातक देखैत छी जे ईश्वरसँ डेराइत छथि। हुनका सँ एहिठाम देखैत छी जे हुनका संगे रहैत छनि, अर्थात हुनका सभक गाय बचा दैत अछि आर ओ खसबैत नहि अछि। एहिठाम अयुब अपन वक्तव्यके बड साफ कऽ दैत छथिन जे दुष्ट मनुखक सैद घड़ी तकलीफमे नहि रहल जा सकैछ, अर्थात कि दुष्टो लोग सैद घड़ी तकलीफमे नहि रहैत छथि। हम तऽ कहब कि बेसी कालमे दुष्ट लोग सुखी रहैत छथि, मुदा हुनक सुख बाहरी आडम्बरक एकटा दिखावा होइत अछि, अर्थात हुनक हृदयमे ओहि तरहक शान्ति कहियो नहि रहैत छनि जाहि तरहक शान्ति परमेश्वरक लोकक लग रहैत अछि। हम बहुत लोकके जानैत छी जिनका लग अथाह धन छनि, बहुत पढ़ल लिखल छथि, एना अहाँ बाजि सकैत छी हुनक परिवार सब तरहसँ परिपूरित अछि जँ अहाँ सांसारिक आँखिसँ देखबैके, मुदा एहिके बादो हुनका जिनगीमे शान्तिके बड्ड अभाव छनि। एहि तरहक लोकक हम जानैत छी, अहूँ जानैत होबैक। तऽ की कारण अछि कि एहि तरहक लोक स्वयंके अशान्त पाबैत छथि वा स्वयंके अशान्त अवस्थामे राखैत छथि? ओ अपन धियापुताके झुण्डक झुण्ड बाहर जाय दैत अछि आओर हुनक धियापुता नाचैत छथि। अयुब एहिठाम एहि बातक 21 अध्यायके 11 पदमे कहैत छथिन। अयुब बाजैत छथि कि की कारण अछि कि एहि तरहक लोकक धियापुता झुण्डक झुण्ड बाहर जाइत छथि आओर हुनक धियापुता नाचैत गाबैत छथि? एहिठाम कारण यह बतायल जा सकै छै कि जे केओ दुष्ट छथि कनेक कालक लेल शैतान हुनका ऊपर प्रसन्न रहैत छनि, वा एना कहियो कि परमेश्वरक छूटक नाजायज फायदा उठाबैत छथि। ओ एहिठाम एहि तरह बाजैत छथि, पद 13 अहाँ देखियौ कि ओ अपन दिनक सुखसँ बिताबैत आर कनेक कालमे अधलोकमे उतरि जाइत छथि। एहि बातक जँ अहाँ खूब ध्यानसँ देखबै पद 13 के तऽ पायब कि हुनका जिनगीमे कोन तरह तकलीफ आबि जाइत छनि। कनेक ध्यान दियौक, हम अहाँके लेल 13 पदक देख रहल छी। ओ अपन दिनक सुखसँ बिताबैत आर कनेक कालमे अधलोकमे उतरि जाइत छथि। हुनका सभक लग धियापुताके कमी तऽ नहि रहैत छनि आर दुष्ट लोकक धियापुता बड आनन्दित सेहो रहैत छथि। अयुब की कथन आजुक परिप्रेक्ष्यमे बड कारगर लागैत अछि, किएक तऽ समाजक किछु वर्ग एहन छथि जे नीक काज नहि करैत छथि, मुदा हुनका हमरा लोकनि देखैत छी कि खूब बढ़ल जा रहल छथि। हुनक उदाहरण लोक दऽ देत, कहता कि देखियौ अमुक आदमीके हम जानैत छियनि, ओ कहियो नीक काज एकोटा नहि करलाह, मुदा हुनका देखियौ जे कोना को बढ़ल जा रहल छथि, बा देखियौ अनेरे हुनका कतेक धन सम्पत्ति भऽ गेलनि, हुनक धियापुता कतेक हरखित रहैत छथि। एहि तरहक विश्लेषण अहाँ नहि करू, किएक तऽ विश्लेषण एहि तरह करबाक अधिकार हमरा नहि देवल गेल अछि आ नहि अहाँके देवल गेल अछि। हमरा सब परमेश्वरक न्यायक दिन धरि हमरो वा अहूँके बाट जोहऽ पड़त, तहन एहि बातक बुझबै कि किएक परमेश्वर एहि तरहक बात हुनका जिनगीमे कऽ रहल छनि। एहि बातक एहिठाम प्रभुक दास अयुब बाजि रहल छथि। ओ कहै छै जे दुष्ट बड आगू चलि जाइत अछि। एहिके बादो ओ परमेश्वरसँ बाजि रहल छथि जे हमरासँ दूर रहू, सर्वशक्तिमान की अछि जे हुनक सेवा हम करबनि, आ जँ हम हुनकासँ विनतियो करी तऽ हमर की लाभ होइत। एहिठाम अयुबक ओहि बातक हमरा लोकनि देखै छी पद 16 के आखिरी प्रभागमे। एहि बातक अहूँ देखियौ हमरा सङ्गे, आ जँ हम हुनकासँ विनतियो करबनि तऽ हमरा की लाभ होइत। हमरा सब हर काज कऽ कऽ कोनो ने कोनो लाभ खोजैत छी। लाभ खोजनाइ अनुचित गप तऽ नहि थिक, मुदा परमेश्वरक इच्छाके अनुसार अहाँ माँगि रहल छियै कि नहि, ई बात सेहो बड उचित अछि आ बड सेहो सोचनीय अछि। अयुब बाजि रहल छथि जे हम ओहि वर्गक लोक नहि थिकहुँ हेँ, हम ओहि दुष्ट लोकक पार्टीमे नहि रहैत छी। कतेक बेर दुष्टक धिया पुता अहिना चलैत छथि आ हुनका खूब सुख समृद्धि रहैत छनि। एकर मतलब ई नहि भेलै कि हमरो सब हुनका देख कऽ दुष्टता करनाइ आरम्भ कऽ दियैक। एहिठाम अयुब एहि बातक हमरा सब गोटेके सिखा रहल छथि। कतेक बेर दुष्टक दिया मिहा जाइत अछि आओर हुनका ऊपर विपैत आबि जाइत अछि और परमेश्वर हुनका भागक अनेरे बाँटि दैत छथिन। एहि बातक अहाँ 17 पदमे देख सकलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दुष्ट लोकक न्याय अहिना एहि तरह भऽ जेतैक। एहिठाम अयुब अपन दोस्तक उत्तर दऽ रहल छथि, जतेक बातक ओ उत्तर मांगि रहल छथिन। ओ कहैत छथिन कि जरूर दुष्ट लोकक दंड भेटतैक, एहिमे कोनो शक नहि थिक, मुदा अहाँ हमरा किएक दुष्ट बुझि रहलहुँ हेँ? एहि तरहक जतेक वार्तालाप अछि ओ तऽ सभटाके प्रश्न वा एना कहियो कि ओहि सभटा प्रश्नक ठाढ़ कऽ दैत अछि जाहि बातक तथ्य रूपे हमरा लोकनि नहि देख सकलहुँ हेँ। मुदा एहि माध्यमसँ हमरा लोकनि परमेश्वरक ओहि बातक देख सकैत छी, अर्थात ओहि स्पष्टताक देख सकैत छी जे मनुख जातिक लेल प्रभु यीशु मसीहक रूपमे खुजल अछि। हमरा सब जतेक लोक छी, साधारण लोकसभ, ओ सब एहि बातक बड निकटताक साथ अनुभूति कऽ सकलहुँ हेँ। तहन अपन प्रभुक साथ बनल रहू आ आनन फाननमे कोनो एहन काज नहि करू जाहिसँ प्रभुके तकलीफ पहुँचनि। आ ओ बिहारसँ उड़ावल जाइत अछि आर भूसाक जकाँ आ बवंडरसँ उड़ावल हुनक भूसीक समान होइत अछि। ईश्वर हुनक अधर्मक दण्ड हुनक धियापुताक वालाक लेल छोड़ि दैत छथि आर हुनक बदला हुनके देवल जाइत छनि। एहि बातक जानकारी एहिठाम पवित्र पोथी बाइबिल दऽ रहल अछि। दुष्ट अपन नाशक अपने आँखिसँ देखैक आर सर्वशक्तिमानक जलजलाहट स्वयं ओ एहि बातसँ बुझैक आ तकरा समझैक। एहि तरह हमरा लोकनि 18 पदसँ लऽ कऽ 20 पदमे देखैत छी कि अयूब हुनका बता रहल छथि कि जे केओ दुष्ट छथि ओ अपन दुष्टताक कारणे नाश हेता आ जे केओ अपन आँखिसँ कोनो पवित्र बातक नहि देखैत छथि ओ अपन पवित्रताक कारणे सर्वशक्तिमान पिता परमेश्वरक सन्मुखमे हुनक जलजलाहटमे आबि कऽ स्वयंके नष्ट कऽ लेताह। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि अयूब हुनका एहि बातक ज्ञान दऽ रहल छथि जाहि बातक ज्ञान हुनका लग नहि रहनि। हमरा लोकनि एहिठाम एकटा बात आर देखैत छी कि मृत्यु मनुखक समस्त समस्याक समाधान नहि थिक, कारण ई तऽ मनुखक एकटा कालचक्र थिक जे एहि संसारमे आयल छथि, हुनक जन्म भेलनि, ओ धियापुता भेलाह, ओ युवा भेलाह, वृद्ध भेलाह आ तकरा बाद एहि संसारसँ विदा भेलाह। अहाँ पाबि सकैत छी मनुख जातिके एकटा सामान्य दैहिक प्रक्रिया थिक जाहि प्रक्रियाके पिता परमेश्वर अनेरे चलाबैत रहैत छथि। तहन की अहाँ बुझैत छी कि जिनक मृत्यु भऽ गेलनि हुनका दण्ड मिल गेलनि बा हुनक समस्याक समाधान भऽ गेलनि? आ ई कालचक्र समस्त मनुखक साथ लागू होइत रहैत अछि। जहन परमेश्वर एहि न्यायक सामना समस्त मनुख जातिके लेल करताह तहन हुनक न्याय आसनक सन्मुखमे जहन हम वा अहाँ ठाढ़ होयब, अर्थात अयुबक दोस्त सब जहन परमेश्वरक न्याय आसनक सन्मुखमे ठाढ़ होयताह तहन हुनका लग की जवाब रहतनि? एहि बातक चिन्ता अयुबक एहिठाम भऽ रहल छनि। मुदा अयुब एहि बातक ऊपर बड आश्वस्त छथि जे परमेश्वर दुष्ट लोकक न्याय करताह। ध्यान दियौक कि एहिठाम अयुब एहि बातक लेल बड आश्वस्त छथि कि पिता परमेश्वर दुष्ट लोकक न्याय अवश्य करताह आर अपन प्रतिपक्षमे ओ ककरो नहि जाय देथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि अयुबक विश्वास बड स्पष्ट छनि। ओ एहि बातक मानैत छथि कि ओ जतेक गलत काज करयवला लोक छथि सभटाके न्याय करताह। की अहाँ कहियो बटोहीसँ ई जिज्ञासा कयलहुँ हेँ? की अहाँ हुनक एहि विषयक प्रमाणसँ अनजान थिकहुँ हेँ जे विपतक दिन हेतु सृजनक राखल जाइत अछि आर महाप्रलयक कालक बा एना कहियो कि महाप्रलयक कालक लेल एहन लोक बचावल जाइत छथि? एहि बातक अहाँ एहिठाम 28 आ 29 पदमे देख सकैत छी। दुष्ट लोकक न्याय भऽ सकैछ जे ओ काल धरि नहि भेल होइत, मुदा ई जानि लिअ जे हमर न्यायकर्ता प्रभु छथि आ जे जेहन काज कयने छथि हुनक काजक अनुसार हुनक न्याय हेतैक। एहिमे कोनो दू मत नहि थिक। मुदा परमेश्वर जे केओ पापी छथि पापक संगे हुनका कहियो उद्धार नहि देतनि जाबे धरि ओ मनुख अपन जिंदगीमे अपन पापक अस्वीकार करबाक लेल तैयार नहि भऽ जेताह आर प्रभु यीशु मसीहक शोणितसँ स्वयंके पवित्र नहि कऽ लेताह। अब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत कि एहिठाम अयुब एहि बातक अपन रूपे अर्थात अपना मुखसँ बाजि कऽ अपन दोस्तक संतुष्ट करबाक प्रयास कऽ रहल छथि कि जे अहाँ कहलहुँ हँ कि दुष्टक न्याय हेतैक, ई बात बड सत्यक थिक। दुष्टक न्याय अवश्यक हेतैक। केओ एहन दुष्ट नहि छथि जिनका परमेश्वरक न्यायक सन्मुखमे ठाढ़ होयबाक जरूरत नहि पड़तनि। आब हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ कि अयुब अपन दोस्तक उत्तर देलनि हुनक प्रश्नके। आब एकटा दोस्त पुनः हुनकासँ प्रश्न कऽ रहल छथि, अर्थात एलीपजक तेसर वार्तालाप एहिठाम शुरू होइत अछि। आब हमरा सब एलीपजक तेसर पारीक वार्तालापक लग आबि गेल छी, किएक तऽ एहिठाम एहि स्थितिमे मनुख ज्ञानवादी लड़ाइमे लागल छथि। अहाँके स्मरण होइत जे एलीपज एक महान अनुभवी मनुख छलाह जिनका बड अद्भुत और विचित्र दर्शन भेटल रहनि। ओ धर्मवादी मनुख छलाह। ओ वएह मनुख छलाह जे ओ कहैत छै जे हम देखलहुँ हेँ। तहन तेमानी एलीपज कहलनि कि पुरुषसँ परमेश्वरक लाभ पहुँच सकैछ? जे बुद्धियार थिकाह ओ अपने लाभक कारण एहिठामसँ जाइत अछि। हमर श्रोता मित्र, हमरा लोकनि जहन एहि बातक दिस विचार करैत छी तऽ पाबैत छी कि एहिठाम बतायल जा रहल अछि कि जे एहि तरहक मनुख छथि, अर्थात जाहि मनुखक स्वभाव एहि तरहक छनि, ओ परमेश्वरक अनेरे प्रसन्न नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ कोनो अनर्गल बातसँ अनेरे परमेश्वर प्रसन्न हुअवला नहि छथि जाबे धरि अहाँके हृदयमे पवित्रता नहि आयत। ई बात तऽ सत्यक थिक। मुदा एहिठाम एलीपज पुनः अयुबसँ प्रश्न कऽ रहल छथि कि एहिसँ हुनका की लाभ भऽ जेतनि जँ अहाँ बहुत ज्ञानियो छी। हालाँकि जँ हमरा लोकनि एहि बातक देखबैक तऽ अयुब कहियो एहि बातक देखेबाक कोशिश नहि करैत छथि कि हम बहुत ज्ञानी मनुख छी। एलीपजक विचार छनि जे अयुब नाटक कऽ रहल छथि जे ई देख कऽ परमेश्वर हिनका किछु विशेष दऽ देतनि, अर्थात ओ अयुबक नाटक करऽवला मनुख बुझि जाइत छथि। एहिठाम एलीपज अपन उद्देश्यसँ हटि कऽ कथा कऽ रहल छथि। ओ अपन लक्ष्यक दिस नहि जा रहल छथि। एलीपज तऽ सचमुचमे बहुत नीक लक्ष्यवला लोक छलाह, मुदा एहिठाम देखल जा रहल अछि कि ओ अपन लक्ष्यसँ हटि कऽ कथा कऽ रहल छथिन। ओ सचमुचमे ओहि तरहक लोक छलाह जाहिसँ एहि तरहक बातक अभिव्यक्तिक आशा हुनकासँ कयल जाइत रहनि कि ओ ओहि स्थितिमे अपन कथाके बेर बेर बजौताह। ओ एहि स्थितिमे आबि कऽ स्वर्गक इजोतक देखैके प्रयास कऽ रहल छथि। हमरा सब केओ चाहैत छी कि स्वर्गक इजोतक देखी। एहिठाम जे स्वर्गक इजोतक दिस इशारा कयल गेल अछि ओ थिका हमर प्रभु यीशु मसीह, जे सम्पूर्ण संसारक लेल इजोत बनि कऽ आयल रहथि, जाहिसँ सब मनुख जाति हुनकासँ इजोत पाबनि। एलीपजक प्रश्न आजुक युगमे कुछ कलीसियाक सदस्यक साथ लागू भऽ सकैछ जे परमेश्वरक लेल उचित मनुख छथि आ किछु सोचैत छथि, अर्थात आजुक कलीसियामे एहन सदस्यक देखल गेल अछि जे कहता तऽ किछु मुदा करता किछु आर। हम हुनक शिकायत नहि करैत छियनि। एकटा उदाहरण हम अहाँके देलहुँ हेँ कि एहि तरहक लोक छथि संसारमे आजुक दिनमे। ओ सोचैत छथि जे स्वर्ग हुनका कारणे आवश्यक आगाँ जाइत अछि, मुदा ई बातक अहाँ पहचान कोना कऽ सकैत छी कि अहाँके काजसँ स्वर्ग आगाँ जा रहल अछि? मनुख परमेश्वरक लेल कहियो लाभप्रद नहि भेल अछि। हमरा कहबाक अर्थ ई भेल कि मनुख बेर बेर परमेश्वरक तकलीफ देबाक कोशिश करैत छथि आर परमेश्वर बेर बेर चाहैत छथि कि मनुख सम्हरैक, नीकसँ कथा करैक, जाहिसँ खराबो स्थितिमे रहलाक बादो ओ अपन प्रभुके बुझैत आर हुनका संगे चलैक। ई खराब फलक गुच्छाक जकाँ थिकहुँ हेँ। यीशु एकटा दृष्टान्त कहैत छथि आ हुनका तहन एहि समापनक दिस आनैत छथि। तकरा अहाँ एहिठाम लूकाक रचल सुसमाचार तकर 17 अध्याय के 10 पद में देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि लिख लिअ। लूकाक रचल सुसमाचार तकर 17 अध्याय आ तकर 10 पद। यीशु आगाँ कहलनि, एहि रीतिसँ अहूँ जहन ओहि सबटा काजक कऽ चुकलहुँ हेँ जकर आज्ञा अहाँके देवल गेल छल, तऽ ई करू, हम तऽ अयोग्य सेवक थिकहुँ हेँ, जे हमरा करबाक चाही वएह हम कयलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि एहिठाम पिता परमेश्वरक एकलौता पुतक विनम्रताके देखैत छी कि ओ कतेक विनम्र भावसँ अपन प्रभुक सेवामे लागल छथि। तैँ हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु स्वयं प्रभुसँ कहैत छथि कि हम कोना कऽ अहाँक सेवा कऽ रहलहुँ हेँ। एहि बातक एहि तरह हमरा लोकनि बुझि सकैत छी जे स्पष्ट भऽ जाइत। श्रोता मित्र, इएह बात आजुक सन्दर्भमे अहूँक बुझबाक अछि वा हमरो बुझबाक अछि कि अहाँक धर्मी भेलासँ सर्वशक्तिमान सुख पाबि जा सकैत अछि? कि अहाँक चालाक खराइसँ हुनका किछु लाभ भऽ सकैत छनि? एहि बातक अहाँ 3 पदमे देख सकैत छी। अध्याय भेल 22। एहिठाम ओहि सभटा समस्याक विषयमे बतायल गेल अछि। हम एहिठाम समस्या कहब किएक तऽ मनुख जातिक मनमे एहि तरहक विश्लेषण रहैत छनि। ओ विश्लेषण कऽ कऽ स्वयंके बुझैत छथि कि ओ कहियो परमेश्वरक विरुद्धमे नहि गेलाह। हमर मित्रवर, ई बात तऽ हमरा सब अपना दिससँ करैत छी, ई बात तऽ हमरा सब अपना ज्ञानसँ बुझैत छी कि हमरासँ कोनो तकलीफ नहि भेल अछि वा हम कहियो अपन कर्तव्यसँ पिताके दुःख नहि देने छियनि। मुदा ई बात जहन अहाँ सत्य रूपे अपन आत्मिक आँखिसँ देखनाइ आरम्भ कऽ देबै, जेना पवित्र शास्त्र बाइबिल कहैत अछि, तहन अहाँ बुझि जायब कि अहूँ फसल छी वा एहि तरहक टोपी अहूँ ओढ़ि कऽ चलि रहल छी जे प्रभुक आनन्दित करऽवला नहि अछि। तहन सावधान रहब कि अहाँ प्रभुक आनन्दित करऽवला बनू, ई नहि कि एहि तरहक टोपीके ओढ़ि कऽ अहाँ चलि रहलहुँ हेँ, एहि तरहक पाग बान्हि कऽ अहाँ चलि रहलहुँ जे पाग प्रभुके दुःख दिअवला अछि। यह बात आजुक विश्लेषणक लेल बड्ड पराकाष्ठाके दिस लऽ जाइत अछि, जाहि पराकाष्ठा पर ठाढ़ भऽ कऽ अहाँ स्वयंके विश्लेषण कऽ कऽ देख सकैत छी। एहि तरह अहाँ तेसर पदके एक बेर आर देखियौ कि अहाँके एहि तरहक खराइके चाल हुनका किछु लाभ दैत अछि। यह बात आजुक दिनमे अहूँके बुझबाक अछि। यीशु पर विश्वास नहि करैत छथि, एकर मतलब यह भेलै कि हुनका एखनो धरि प्रभुके सही चिन्ह नहि भेटल छनि। अर्थात अतेक बात सुनलाक बादो जँ हुनक विश्वासमे, हुनक मोनमे कोनो तरहक परिवर्तन नहि भेल छनि, तहन तऽ हम ई कहब कि सबसँ पहिने पवित्रतामे स्वयंके ढालू, जाहिसँ प्रभुके पवित्रता अहाँके जिंदगीमे आबैक आर एहि पवित्रतामे अहाँ स्वयंके परिलक्षित कऽ कऽ परमेश्वरक देखियौक। ओ तऽ हमरा डाँटैत छथि आर अहाँसँ मुकदमा लड़ैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि एलीपज अयूबसँ बहुत तरहक प्रश्न कऽ कऽ हुनका नीचाँ देखाबयके प्रयास कऽ रहल छथि। अब हमरा एहिठाम आज्ञा दिअ विदा होअके, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल हमर भऽ रहल अछि। पुनः अहाँसँ भेंट होइत पाती लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।